टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ, अर्थात पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब नीके सुखे होयब और परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयार होयब। हमरा लोकनि आजुक दिन देखब पहिल थसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय 5 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि। संत पौलुस एहिठाम बड साफ-साफ गप कऽ रहल छथि। पौलुस बड स्पष्टता मे कहैत छथि जे ओ एहिठाम केकरो ठगी करबाक उद्देश्य सँ नहि आयल छथि आ नहि केकरो भ्रम मे अनबाक लेल। ओ मंडली मे कहियो धनिक मनुखक ऊपर प्रभाव अनबाक प्रयास नहि कयने छलाह, अर्थात हुनका ऊपर अपन आप के प्रकट करबाक कोशिश नहि कयने छलाह। ओ किनको चमचागिरी करबा मे प्रयास नहि कयने रहथि। दोसर गप मे ओ चमचागिरी करऽ मे विश्वास नहि राखैत रहथिन। हमरा लोकनि जेना आरम्भ कयने छलहुँ हेँ कि चमचागिरीक सम्बन्ध मे ओ कहैत छथिन कि एहि बातक ऊपर हम विश्वास नहि करैत छी। तहन एहि बातक सत्यापन एहिठाम होइत अछि पहिल थसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय 5 पद मे। किएक तऽ अहाँ जानैत छी जे हम नहि तऽ कहियो लोलुपताक कथा करैत छलहुँ हेँ आर नहि लोभक लेल बहाना करैत छलहुँ हेँ, परमेश्वर गवाह छथि। एहि तरह एहिठाम अहाँ देखैत छी कि संत पौलुस परमेश्वरक विधा के पराकाष्ठा पर आबि कऽ गप कऽ रहल छथि। ओ सच मे सत रूप मे साधु भऽ गेल रहथि, अर्थात ओ स्वयं के अपना आप के प्रभु यीशु मसीह के लेल दऽ देने रहथि, जाहिसँ सत अर्थ मे पीड़ित मानवता के सेवा कऽ सकथि, जे सत अर्थ मे अपन पाप सँ क्षमा मांगबाक लेल तैयार छथि, जे सत अर्थ मे अपन पाप सँ सांसारिक जीवन मे आनंद अनबा के प्रतिपक्ष मे लागल छथि। एहि तरहक उदाहरण एहि संसार मे बहुत ठाम पाओल जाइत अछि आर ओ विधा प्रभुक महिमाक आ हुनक गुणानुवादक दिस इशारा करैत अछि। अहाँ अपन ज्ञानक आगाँ एहि बातक लऽ चलू, किएक तऽ अहाँक ज्ञान एहि बातसँ हैत कि अहाँ कतेक प्रभुसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। ई कोनो हँसीके बात वा मजाकके बात नहि अछि। लोक भऽ सकैछ कि अहाँक तमाशा बना दत, लोक भऽ सकैछ कि अहाँक मजाक करत, लोक भऽ सकैछ कि अहाँक ऊपर मजाक कऽ कऽ प्रभावी होयबाक प्रयास करताह, मुदा अहाँ टस सँ मस नहि होयब जँ अहाँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छी। ओहि देशक एतेक प्रान्त मे, अर्थात बहुते प्रान्त मे बहुत धनिक लोक छलाह। जँ संत पौलुसक ई विचार रहतनि कि हुनका सभक ऊपर प्रभाव डालि कऽ, हुनका सभक ऊपर अपना आप के प्रकट कऽ कऽ हुनका सभक ऊपर प्रभावित कऽ दियनि, तहन संत पौलुस मे ई गुण रहनि, परमेश्वर हुनका ई गुण देने रहनि जे कोनो मनुख हुनका सँ बड़ जल्दी प्रभावित भऽ जैतिऐक। किएक तऽ संत पौलुस महान विद्वान रहथि ओहि कालके, ओ महान नीक सहायक छलाह, अर्थात लोकके ओ महान काज करऽवला लोक छलाह, ओ महान प्रशासक सेहो रहथि। अर्थात जे कालके, अर्थात काल धर्मके जतेक गुण रहबाक चाही ओ सबटा गुणसँ ओ निपुण रहथि। एहिके बादो संत पौलुस कहियो प्रभु यीशु मसीहक वचनके छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात लऽ कऽ हुनका सभक सन्मुखमे उपस्थित नहि होइत रहथि, जाहिसँ हुनका सभक मोनमे ई मन जागृत होइन कि हिनका हम धन सम्पत्ति दऽ कऽ हिनका भरि दियनि। इएह बात आजुक युगमे लोक कऽ रहल छथिन। मान लियौ जँ अहाँक वचनसँ, अहाँक बातसँ केओ प्रभावित भऽ गेल छथि, तहन लोग आत्मिक लाभक छोड़ि कऽ आर्थिक लाभार्थ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। एहिके बाद ओ फँसैत छथि आ हुनक आत्मिक जिनगी खराब भऽ जाइत छनि आ तकरा बादमे हुनक प्रभाव जे हुनका ऊपर रहनि सेहो खतम भऽ जाइत छनि। टाका पैसा लऽ कऽ लोक बड्ड जल्दी लोभमे आबैत छथि। अर्थात दोसर गपमे टाका पैसाक गप होइतैये लोक बहुत जल्दी लोभमे पड़ैत छथि। हुनक मानसिकता तुरत परिवर्तित भऽ जाइत छनि। हुनका मोनमे लोभ आबि कऽ हुनक मनक ततेक एम्हर ओम्हर कऽ दैत छनि कि ओ प्रभु यीशु मसीहसँ हटि कऽ संसारसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। एहिठाम महान विद्वान बाजि रहल छथि कि अपन हृदयके साफ राखियौक, अपन हृदयके अपन प्रभुके सन्मुखमे लऽ जाकऽ देखियौक, तहने अहाँ कोनो काज करियौक। एहि रीतिसँ संत पौलुस बाजि रहल छथि थेसलोनिकाके कलीसियाके कि अहाँ तऽ जानैत छी कि हम कहियो एहन कोनो काज नहि कयलहुँ जाहिसँ ई प्रतीत हुए कि हमरा कोनो तरहक लोभ अछि। संत पौलुस हमरा लोकनि जानैत छी कि ओ अपन जीविका कोना चलाबैत रहथि। ओ अपन जीविका मजूरी कऽ कऽ चलाबैत रहथिन। टेंट बना कऽ आ तकरा बेच कऽ चलाबैत रहथिन। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। बहुत लोक एहनो छथि जे टाका पैसाक जहने देखताह कि ओतऽ गेलाक बाद हमरा किछु टाका भेटत तहन मनुख तुरन्त बिनु प्रभुक देखनहिए ओतऽ जाइत छथिन आर स्वयंके पापक गर्तमे फँसा दैत छथिन। अर्थात ओ टाका पैसा अहाँके पापमे लऽ जायत, अहाँके इज्जतके खतम कऽ देत। अहाँके हृदयमे जे प्रभुक इजोत प्रज्वलित होइत अछि तकरा ओ मिहा देत। आर हम तऽ तदापि मसीहके प्रेरित होयबाक कारणे अहाँक ऊपर बोझ दऽ सकैत रहौं। एहिके बादो हम मनुखसँ आदर नहि चाहैत रहौं आ ने अहाँसँ आओर एहि बातक करबाक कहियो प्रेरित कयलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थेसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय तकर 6 पदमे देखैत छी। एहिठाम बड़ स्पष्टताके साथ ओ एहि बातक बतेने छथि। हमरा लोकनि संत पौलुसक जिनगीक देखैत छी तऽ पाबैत छी कि हुनका मनमे एको रत्ती संसारिक बातक प्रति मोह नहि रहनि। धनक प्रति कोनो हुनका हृदयमे व्यामोह व्यापित नहि भेल रहनि। ओ एहि बातक बड़ नीक रीतिसँ जानैत छलाह। पौलुस कहियो आदर आ अपना पदक लऽ कऽ कहियो चिन्तित नहि भेल छलाह। ओ कहलखिन कि हमरा मनुखसँ कोनो प्रकारक आदर वा पद नहि चाही, मुदा प्रभु जे आदर हमरा देने छथि, प्रभु जे पद हमरा दऽ देने छथि, ओहि बातसँ हम बड्ड सन्तुष्ट छी। आ ओ ने कतहुसँ एहि बातक लऽ कऽ चाहैत रहथिन कि लोग हुनका आबि कऽ मानद पत्र दऽ देनि कि लिअ हम अहाँके सम्मानमे ई मानद पत्र अहाँके दऽ रहलहुँ हेँ। हुनक मनसा बड्ड पवित्र रहनि, एहि बातसँ स्पष्ट भऽ जाइत अछि। हमरा संगे देखियौ पहिल थेसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 7 पदके। प्रेरितक सेवाक आरामक पक्ष ओ नहि कहैत छथि। कहैत छथिन कि जे केओ प्रभुक सेवक छथि हुनका आरामक दिस नहि देखबाक चाही, किएक तऽ आराम हुनका जिनगीमे आब नहि छनि। मुदा जेना माय अपन धियापुताक पालन पोषण करैत अछि ओही तरह हमहूँ अहाँक बीचमे रहि कऽ कोमलता देखलहुँ हेँ। एहि बातक संत पौलुस बड बड़ाइके साथ एहिठाम बाजि रहल छथि। एहिठाम शब्द अछि लालन पालन। मे जेना अपन धियापुताके पोसैत छथि ओही तरह हमहूँ अहाँक संगे व्यवहार कयलहुँ हेँ, किएक तँ हमरामे जतेक सामर्थ्य प्रभु यीशु मसीह देने छलाह, ओही सामर्थ्यक अनुसार, ओही ज्ञानक अनुसार हम अहाँक बीचमे रहि कऽ अहाँ सभके सेवा शुश्रूषा कयलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ संत पौलुस घोषणा कऽ रहल छथि। सुसमाचार अहाँक जिनगीमे काज करैत अछि। इएह हमर इच्छा छल। तहन जहन हम देखैत छी कि अहाँके जिनगीमे सुसमाचार काज कऽ रहल अछि, हमर मोन प्रसन्न भऽ जाइछ। एहिसँ बढ़ि कऽ आर हमरा किछु नहि चाही। संत पौलुसके लेल इएह बात बड्ड शान्तिके रहनि, बड्ड आरामक रहनि, बड्ड आनन्द देबऽवला रहनि। ओ थेसलोनिकाके कलीसियासँ कहैत छथि कि अहाँ सब एहि रीतिसँ प्रभु यीशु मसीहके एकताके सूत्रमे जुड़ल रहब, जेना माय अपन धियापुताकेँ जोड़ि कऽ राखैत अछि आ हुनका सभक संगे एके तरहक व्यवहार करैत अछि। प्रभु यीशु मसीह यरूशलेमक विषयमे बाजैत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ हेँ मत्तीक रचल सुसमाचार 23 अध्याय तकर 37 पदमे बड़ स्पष्टताक साथ कहैत छथिन। कने हमरो लोकनि ओहि पदके देखी, अर्थात मत्तीक रचल सुसमाचार 23 अध्याय तकर 37 पदके। हे यरूशलेम, हे यरूशलेम, अहाँ जे भविष्यवक्ता सभक मारि दैत छी और जे अहाँक लग पठाओल गेल हा हुनका ऊपर पथरवाह करैत छी, कतेक बेर हम चाहलहुँ जे मुर्गी अपन चूजाके अपना पाँखिके नीचाँ जोर करैत अछि, ओही तरह हमहूँ अहाँके धियापुताके जोर कऽ लेने छी, मुदा अहाँ नहि चाहलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस एहि बातक एहिठाम देखैत छथि कि प्रभु यीशु मसीह कतेक नेह कऽ कऽ संसारक बचेबाक कोशिश कऽ रहल छथि। एहिठाम ओ यरूशलेमक दिस ताकैत छथिन, जतऽ प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक घोषणा कयलथि कि हम चाहैत छलहुँ हेँ कि जेना माय अपन धियापुताके अपना अँचरामे छुपा कऽ रखैत अछि, जेना मुर्गी पाँखिक नीचाँमे अपन धियापुताके राखैत अछि, ओही तरह हम अहाँ सभक राखी। यैह साम्यता, यैह प्रभाव, यैह नीक बात, यैह दीनता संत पौलुसक जिनगीमे आबि गेल रहनि। सत अर्थमे एहि बातक हमरा लोकनि अपन अपन जिनगीमे सेहो लागू कऽ सकैत छी। पौलुस बहुत ठाम एहि बातक बड़ नीक कऽ कऽ, बड़ गम्भीर कऽ कऽ बाजैत छथि। हुनक बड़ गम्भीर विचार इएह रहनि आओर ओ बहुत उचित रीतिसँ अपना आपके जाँचैत छथि, परखैत छथि आ बताबैत छथि। ओ अपन जहाजक अनबाक लेल प्रार्थना करैत छथि। जतऽ हुनक जहाज जा रहल छलनि, जेना हमरा लोकनि जनैत छी कि जहन ओ सेवाक यात्रा पर छलाह ओहि कालमे जे पर्याप्त जहाज छलैक, जे खूब नीक रीतिसँ ओहि काल उपलब्ध छलैक, ओही पर ओ जाइत छलाह। हुनका लेल कोनो विशेष नहि रहनि, ओहिपर बहुत लोक छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी संत पौलुस बाजि रहल छथि कि जेना माय अपन धियापुताके राखैत छथिन, प्रभुक ज्ञानमे हम जतेक काल धरि अहाँ सभक ओतऽ छलहुँ हेँ, हमहूँ ओहि रीतिके अहाँसँ राखलहुँ हेँ। बा स्पष्ट कऽ रहल छथि कि प्रभुक आज्ञानुसार हम वएह काज कयलहुँ हेँ जे बातक करबाक आज्ञा हमरा प्रभु यीशु मसीहसँ भेटल छल। प्रभु यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथि जे हमरा पाँखिक नीचाँमे आबि जाउ। दोसर गपमे प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि हे संसारक विश्वासी, अहाँ सब केओ हमर पाँखिक नीचाँमे आबि जाउ। पौलुस एहि तरहक सेवक छलाह जे ओ अपन लोकक मायक तरहे प्रेम करैत छलाह। ओ माताक समान एक दोसर गोटेक साथ प्रेम राखैत छलखिन। एहिठाम संत पौलुस थेसलोनिका के कलीसियाक समस्त विश्वासी के प्रेरित कऽ रहल छथि, उत्साहित कऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह में अहाँ खूब नीक रीति सँ रहि सकलहुँ हेँ, भाईचारा में रहि सकलहुँ हेँ। हे हमर भाई बहिन, हुनका सभक अपन अपन धियापुताक जकाँ मानियौक। एहि बातक आह्वान एहिठाम कऽ रहल छथि प्रभु यीशु मसीहक एकटा महान दास। ओहि तरहक प्रभुक सेवक आजुक युगमे सेहो बाजैत छथिन। ओहिमे सँ बहुत लोक महान आ नीक आ पैघ प्रचारक छलाह। ओहिमे सँ बहुत लोक नीक मनुख छलाह आ आजुओक युगमे हमरा सभमे सँ बहुत लोक बड्ड महान छथि जे प्रभु यीशु मसीहक सेवार्थ किछो कऽ सकैत छथि, अर्थात् हुनकामे प्रभु यीशु मसीहक नेह भरल छनि। ओ सभ प्रभुक वचनसँ बड्ड प्रेम करैत रहथि आओर ओहि बातक प्रचार करैत छथि आओर प्रभुक महिमाक सहभागिताक विषयमे कहैत छथि। ओ प्रभुक दयामे ओहि बातक कहैत छथि। अहाँ एहि तरहक लोकक लगमे बैसि कऽ, एहि तरहक लोकक मध्यमे रहि कऽ हुनक सेवा कऽ सकलहुँ हेँ जे खूब पीड़ित छथि, जे खूब दुखी छथि, जिनका आब कोनो तरहक आशा नहि छनि। अर्थात् प्रभु यीशु मसीहक आशा हुनका देखा कऽ कहियौ कि देखियौक, हे हमर भाय, हे हमर बहिन, सब तऽ अहाँके छोड़ि देलक, सब तऽ अहाँके तुच्छ बुझलक, मुदा प्रभु यीशु मसीह अहाँके नहि तऽ छोड़बाक तैयार छथि आ नहि ओ अहाँके तुच्छ बुझैत छथिन। मुदा हँ, एकटा बात अछि कि अहूँ हुनकासँ प्रेम करियौक आ कहियौ कि हे प्रभु, जे पाप हमरासँ भेल, आब हम पाप नहि करब आर आब अहाँ प्रभु हमरासँ प्रेम करियौक। ओ बातक अपन महिमामे नहि मुदा प्रभुक महिमामे जहन अहाँ बाजबैक तहन अहाँ देख लेब कि प्रभुक नेह अहाँक लगमे अछि। बहुत विद्वान सब बाजैत छथि कि संत पौलुस अपन प्रेम में एहि बातक करैत छलखिन, मुदा एहि बातक बुझनाइ कने कठिन भऽ जाइत अछि। हम कहब कि संत पौलुस एहि बातक अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहक महिमामे कहैत छलखिन, किएक तऽ संत पौलुस एहि बातक घोषणा कयने छथि कि आब जे हमरामे जीवित छथि ओ प्रभु यीशु मसीह छथि, हम अब स्वयंमे जीवित नहि छी। हम अहाँक ललसा करैत नहि, मात्र परमेश्वरक सुसमाचार पर अपन प्राण देबाक सेहो तैयार छलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ हमरा अत्यन्त प्रिय भऽ गेल रहौं। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पहिल थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 8 पदमे। प्रिय शब्द एहिठाम प्रेमो के पराकाष्ठाक विषयमे बताबैत अछि। हुनक प्रेम थसलोनिका के विश्वासीक साथ बड नीक भऽ गेल रहनि आर हुनक प्रेम बहुत गहीर भऽ गेल रहनि। ओ सभक लेल ओ अपन जीवन देबाक लेल तैयो तैयार रहथि, अर्थात संत पौलुस थसलोनिका के कलीसिया के विश्वासीक लेल अपन प्राण तहत देबाक लेल ओ तैयार छलाह। ओ कहैत रहथि कि हम अहाँसँ ततेक प्रेम करैत छी जे हम अहाँके लेल जानो दऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ सब प्रभुसँ प्रेम करैत छी, यीशुसँ प्रेम करैत छी। पहिल थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 9 पद एहि तरह कहैत अछि, हे भाय सब, अहाँ हमर परिश्रम और हमर कष्ट के स्मरण राखै छी, जे हम राति दिन काम धंधा करैत अहाँ में परमेश्वरक सुसमाचार प्रयास करलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ में सँ केकरो ऊपर भार नहि होइक। पहिल थसलोनक पोथी 2 अध्याय तकर 9 पद में संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथिन। एक बेर हमरा संगे देखियौक, पहिल थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 9 पद के, हे भाय सब, अहाँ हमर परिश्रम आर कष्टक स्मरण राखै छी, जे हम राति दिन काम धन्धा करैत अहाँमे परमेश्वरक सुसमाचार प्रचार कयलहुँ हेँ, जाहिसँ अहाँमे सँ केकरो ऊपर भार नहि बनिऐक। ओ अपना बातके बड़ स्पष्ट कऽ रहल छथि कि ओ राति दिन हुनका सभक सन्मुखमे छलाह। ओ मेहनत कऽ कऽ, परिश्रम कऽ कऽ अहाँ सभक मध्यमे सुसमाचार रखै छलाह, मुदा अहाँ सभसँ एको रत्ती कोनो प्रकारक बात वा कोनो प्रकारक लोभ वा लोभक भावना नहि राखैत छथिन। एहि माधुर्यमे, एहि मिठासमे संत पौलुस प्रभु यीशु मसीहके मीठ मीठ सुसमाचारके थसलोनिकाके कलीसियाके मध्यमे, थसलोनिका नगरक लोकक बीचमे दऽ रहल छलखिन। अर्थात ओ हुनका सभक मध्यमे एकटा परिचारिकाके जकाँ बैस कऽ, परिचारिकाके जकाँ चलि फिर कऽ, परिचारिकाके जकाँ सेवा कऽ कऽ सेवा करैत छलाह। किनहक सेवा? तऽ प्रभुके सेवा। दाम इएह छनि, अर्थात हुनका दाम इएह चाहनि आ हुनका दाम सेहो भेटलनि। ओ ई छल कि लोक प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करैके। तैँ दिन आ राति धियापुताक ऊपर ओ दया करैत छथि। दिन राति ओ अपन नेन्हाक ऊपर ध्यान राखैत छथि। दिन राति ओ अपन नेन्हाक ऊपर अपन प्राण न्योछावर करैत छथि। के तऽ प्रभु यीशु मसीह। जेनाकि धियापुताक ऊपर माय बाबू अपन प्राण न्योछावर करबाक लेल तैयार भऽ जाइत छथि, ओही रीतिसँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वर ई बातक करबाक लेल तैयार भऽ जाइत छथिन। ई तऽ पवित्र आत्माक काज अछि आ पवित्र आत्माक सामर्थ्य अछि, किएक तऽ पवित्र आत्मा लोकक हृदयके कायल कऽ दैत अछि आर अपन कथाके स्पष्ट कऽ दैत अछि। ओ पापी मनुखके कायल कऽ दैत छथि आर प्रभुक अगुवाईमे ओ काज करैत छथि। पौलुस एहि बातक एहिठाम सिखा रहल छथिन जे ओ अपन महिमामे नहि, मुदा परमेश्वरक महिमामे अपन काज कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे सर्वोत्तम बात वा सर्वोत्तम बाट यह अछि, जे सर्वोत्तम जे तरीका अछि ओ यह अछि कि जाहि दऽ कऽ अहाँ जा रहलहुँ हेँ ओहि दऽ कऽ परमेश्वर अहाँके जयबाक आज्ञा देने छथि कि नहि। एहि बातक लेल अहाँ प्रार्थना कऽ कऽ आरम्भ करियौक। अहाँ स्वयं बुझि जायब कि एहि बाट दऽ कऽ हमरा जयबाक अछि वा नहि। रातिसँ आजुक दिनमे सुसमाचार प्रचारित कयल गेल अछि आर एहि बातक बुझबाक प्रयास कयल जा रहल अछि। इएह ओ बात अछि जे मनुखके हिला दैत अछि, हुनक समस्त बातक एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। श्रोता मित्र, एहि रीति पर हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि मनुखके ज्ञानेन्द्रिय पवित्र आत्मा झकझोर दैत छथिन। पौलुस एहिठाम बात कऽ रहल छथि कि बहुत बेर परमेश्वरक वचन सुनलाक बादो अहाँके एको रत्ती नहि बुझायत। लोक की बाजि रहल छथि, लोक की बोलि रहल छथि, अहाँ एको रत्ती नहि बुझबैक, किएक तऽ जे अहाँके ज्ञानेन्द्रिय अछि तकरा परमेश्वरक लोक नहि मुदा शैतान तकरा जकड़ि कऽ राखने अछि। तैँ शैतानके पहिने अपन जिनगीसँ भगा दियौक, तहने अहाँ सुसमाचारक जे स्पष्ट बात अछि तकरा स्पष्टतासँ बुझि सकलहुँ हेँ। यथावत शक्ति इएह अछि कि पवित्र आत्मा अहाँक जिनगीमे काज करथि। कोनो प्रकारक समझौता नहि करबाक अछि। कोनो प्रकारक पापसँ सम्बन्ध रखबाक जरूरत नहि अछि। कोनो प्रकारक पापसँ वा पापी लोकसँ सम्बन्ध रखबाक नहि अछि। तहन दोसर गपमे हम बाजि सकलहुँ हेँ कि पाप कहियो प्रभुक पसन्द कोनो परिस्थितिमे नहि छलनि, नहि छनि वा नहि रहतनि। प्रभु यीशु मसीह पापीसँ प्रेम राखैत छथि, पापसँ प्रेम नहि राखैत छथिन। किएक तँ जहने पापी अपन पापकेँ छोड़ि दैत अछि, ओ प्रभुक लोक भऽ जाइत छथि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभुकेँ पापीसँ प्रेम छनि, पापसँ प्रेम नहि छथिन। अर्थात हुनका पापसँ प्रेम नहि छनि। जतेक प्रचारित तथ्य अछि ओ इएह थिक कि पवित्र बनू आ पवित्रतामे रहि कऽ प्रभुक नजरिक सन्मुखमे बनल रहू। संत पौलुसक सेवाक काज इएह रहनि। ओ बड्ड धारदार तरीकासँ प्रभुक सेवा करैत छलाह। हुनक महिमामे रहैत छलाह, हुनक बातक मानैत छलाह। ओ जाइत एहि बातक घोषणा करैत छथि कि हे प्रभु, हमरा दिस रहू, किएक तँ प्रभुक नाम, यीशुक नाम हुनका मोनमे बसि गेल रहनि, हुनक हृदयमे बसि गेल रहनि, हुनक जिनगीमे आबि गेल रहनि, हुनक जिनगी यीशुमय भऽ गेल रहनि। भक्ति भावमे हमरा सभके सेहो अपन अपन जिनगीके यीशुमय करबाक आवश्यकता अछि, जाहिसँ अहाँक चाल चलनक परमेश्वरक योग ठहरैक, जे अहाँके अपन राज आओर अपन महिमामे ओ बजौने छथि। पहिल थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 12 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी, जाहिसँ अहाँक चाल चलन परमेश्वरक योग ठहरैक, जे अहाँके अपन राज आओर अपन महिमामे बजाबैत छथि। शालीनतामे चलू, अर्थात अहाँक चाल चलन यीशुक जोग ठहरैक। पौलुस एहि बातक इफिसियोक विश्वासीके सेहो बाजने रहथि, अहूँके सेहो बाजि रहल छथि, अर्थात थेसलोनिकाक विश्वासी सबके, आर हमरो सबके बाजि रहल छथि कि अहाँक चाल चलन शालीनतामे रहैक, अर्थात अहाँक चाल चलन मसीहक योग्य ठहरैक, अहाँक चाल चलन मसीह जकाँ रहैक। एहि बातक हमरा लोकनि बहुत बेर सीखने छी, आजुक दिन सीख रहल छी। इफिसियोक पत्रीमे हमरा लोकनि 4 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक देखने छलहुँ हेँ। हम जे प्रभुमे बन्दी छी, एहिठाम संत पौलुस एहि रीतिसँ बाजि रहल छथि कि हम जे प्रभुमे बन्दी छी, अहाँसँ निवेदन करैत छी जे अपन आह्वान अहाँके देवल गेल छल आ जाहिमे अहाँ बजावल गेल छी, हुनका योग्य आचरण करू, अर्थात यीशुक योग्य आचरण करू। एहि बातक अहाँ देख सकैत छी इफिसियोक पोथी 4 अध्याय तकर 1 पदमे। परमेश्वर संत सभक अपन राजमे बजौने छथि। हुनक राज ई बातक बताबैत अछि जे सहस्राब्दीक राजक दिस इशारा करैत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के सम्पूर्ण महिमामे प्रकट होयबाक दिनक दिस इशारा करैत अछि। जहन प्रभु यीशु मसीह औताह ताहि बातक हमरो लोकनि अनुभव करबैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। अहाँ सब जेना हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।